नमस्कार। सब मिथिलावासीके, सब मैथिल जनके, मैथिलानीके सबके हमरा तरफसँ बहुत बहुत नमस्कार आओर शुभकामना जे मैथिलक सांस्कृतिक कार्यक्रम ओकर विभोर साहित्यिक परिचर्चा या रोजगार मेला या और बहुत सारा कार्य चारू दिशामे देखा रहल अछि। हम कलकत्तोमे बहुत सारा कार्य देखलहुँ हेँ, हम दिल्लियोमे बहुत सारा कार्यक्रम, बम्बइमे बहुत सारा कार्यक्रम, छोट छोट स्तर पर, पैघ पैघ स्तर पर लगातार एते तक कि मिथिलाञ्चलमे क्रान्तिक प्रभाव देखनामे जा रहल अछि, चाहे पूजाके माध्यमसँ हो, चाहे दुर्गा पूजाके माध्यमसँ हो, बहुत सारा रास्ता उत्पन्न भेलै। आइ अखन एहि वीडियोमे हमरा ई बाजबाक प्रयोजन मुख्य रूपसँ छल, हमर किछु स्थानीय स्तर पर सेहो समस्या उत्पन्न भेलै आओर ई समस्या जे छै समस्त मिथिलाञ्चलके लेल छै, बनल छै। एकरा एहिठाम केना कयल जाय एकीकृत, ओहि प्रयासके रूपमे हम अहाँ लोकनि लग वीडियो प्रस्तुत केलहुँ हेँ ताकि हमर भावनाके समस्त मिथिलावासी तक हम पहुँचा सकी आओर हम अपन प्रयास जे हम कऽ रहल छी ताहिमे जतबे हम सफल होइ, ताकि माँ मैथिलीके प्रति, अपन मातृभूमिके प्रति कर्तव्यक आइ जीवन कालमे शुद्ध रूपे अपन कार्य पर गर्व कऽ सकी। तऽ हम आइ महादेव पूजाके उपरांत सामाजिक तौर पर जहन हम चारू तरफ गेलहुँ तऽ हमरा एते अनुभूति भेल महादेव पूजामे जे किछु लोक जे महादेवो बनेला अपन घरमे बैसल छलाह स्थानीय तौर पर, ओ नहि आबि सकलाह। बड़ा आश्चर्य भेल। हम एकर जड़िमे जेबाक प्रयास केलहुँ महादेव पूजाके उपरान्त जे कतऽ समस्या खड़ा भऽ गेलै, किया एहन भेल जे हमर हमरा सङ्गमे रहऽवला लोक, हमर मित्र मण्डली, हमर लगमे रहनिहार लोक सेहो जे छै से बहुत लोक नहि आबि सकलाह। एकर पाछू कारण की छल? जहन हम समाजमे घुमलहुँ, लोक लग बैसलहुँ तऽ किछु पता चलल। पता चलल ई बातके जे अहाँ ककरो नोत हकार नहि देने रही, अहाँ लोकके कहनहो नहि रहियै मुँहसँ। ओना फेसबुक व्हाट्सएपके माध्यमसँ लगभग जतेक हमरा लग नम्बर छल, लगभग हमरा लगैए जे 70सँ 80% लोकके नम्बर हमरा ई पूरा समाजके हमरा मोबाइलमे नम्बर अइ, ओ सभ तक हम पहुँचा देने रही इंडिविजुअल रूपे, लेकिन तकर बावजूदो नहि अयलाह। ई सम्भव नहि छल जे हम ई अचानक निर्णय लेल गेल ई व्यवस्थामे किछु शॉर्ट टर्ममे एकर निर्णय लेल गेल छल आ तकरा लेल हम सभठाम पहुँचनाइ सम्भव नहि छल। हमर सबके तैयारी किछु लोक सङ्गमे छलाह हे, हमर मणिकांत जी, हमर दिलीप जी या इत्यादि लोक सब गोटा कहला जे समाजके हर वर्गके लेल ई पूजा हेबाक चाही, ताहि दुआरे एहिमे कोनो संस्थाके प्रयोग नहि करू, कियाकि ओ हुनका लोकनिके बात बिल्कुल सही छल जे हमरा कोनो संस्था या कोनो टोल या कोनो खास मैथिलसँ कोनो लेना देना नहि, हमरा तऽ समस्त मैथिल एकहि समान अइ। दिलीप जी, अहाँके ई समस्या अइ, अहाँ जे छै बटि गेल छी एहिठाम व्यवस्थामे, हमसब किया बटू? बात तऽ सही छल। हृदय मानै या नहि मानै, सत्यके स्वीकार केनाइ हमर अहाँके कर्तव्य। हम जे छै से एहिमे एकटा कतहु ने लिस्टमे, ने कोनो प्रचारमे, ने कोनो निमंत्रणमे, ने कतहु कोनो व्यवस्थामे कोनो संस्था, कोनो समूहके नाम नहि, सिर्फ मैथिल समूहके रूपमे हम हिनका प्रचारित केने रही आ ओहि हिसाबसँ पूजा केने रही। हमसब तैयारी रहए। एहि महादेवक पूजामे बहुत ज्यादा खर्चा नहि होइ छै, तैयो जे भेलै सबगोटा मिलके ओ बढ़ने रही। पाइ नहि लेबाक प्रयोजन, पाइ हम नहि लेलहुँ से बात नहि छै। जे हमरा देला महादेव पूजाके तौर पर, जे विश्वास करै छथि या जे केला एहि व्यवस्थामे से अपना मोनो दऽ देला तऽ हम स्वीकार केलियनि, किया नहि करबै? सार्वजनिक व्यवस्था छै। अगर हमरा आइ सामाजिक काज करबाक लेल लोक मदद करत तऽ हम स्वीकार नहि करबै तऽ ई तऽ हमर अन्यायपूर्ण बात हैत। एहन तऽ सोचो नहि हेबाक चाही। लेकिन समस्या एतऽ अबै छै, एहि दुआरे हम ई भावनाके कनि दोसर रङ्गसँ प्रस्तुत केलहुँ जे हम रसीद या कोनो व्यवस्था चन्दा नहि कटलहुँ, ककरो लग नहि गेलहुँ। एकर मुख्य कारण ई छल जे बहुत ठाम दुर्गा पूजामे हम जेना तेना अपन संघर्ष करैत एगो व्यवस्था लए दुर्गा पूजामे हम चन्दा मांगऽ लोक लग जाइ छी, चाहे स्थानीय स्तर पर हो चाहे बम्बईके आओर क्षेत्रमे दूर दूर स्थल पर जे गणमान्य लोक छथि तकरे लग पहुँचब, जे दै छलाह तकरे लग पहुँचब। लेकिन हमरा एना बुझना गेल बाहरी तौर पर जे नकारात्मकताके एहन प्रभाव फैलल छै, भऽ सकैए हमरा सङ्ग रहनाहार, हमरा सङ्ग काज केनहार या हमरेसँ भ्रष्टाचारक कोनो मुकाम जरूर छुआ गेल है, व्यवस्थामे कतहु ने कतहु गलती भेल हेतै, लेकिन हम नीक छी ओ अधलाह छथि, ई घृणा फैलेनाइ बहुत बड़ा संकट पैदा करै छै। न विद्वानक कमी है मिथिलामे, न साहित्यकारक कमी है मिथिलामे। मिथिलाके तऽ हरेक बच्चा साहित्यकार छै, तकर बावजूदो बहुत सारा प्रेम लऽ कऽ, बहुत सारा स्नेह लऽ कऽ किछु लोक नया नया तौर पर, नया नया व्यवस्था पर अपन सामंजस्यताके संग नया नया रचना रचै छथि। बढ़िआँ बात छै। मैथिलक प्रति जँ हृदयमे प्रेम अइ अहाँके, जरूरी नहि कि अहाँ हमर सम्मान करी या किनको सम्मान करियनि, ओ अहाँके समस्या अइ, अहाँ की करै छी से तऽ अहाँके समस्या अइ, लेकिन समस्या इहो अइ जे अहाँके जे प्रेम अइ मैथिलक प्रति से तऽ देखाइए, तकरा हम सम्मान करै छी। लेकिन ई ध्यान जरूर राखू जे मैथिल हमहूँ सब छी, हमरो वएह माय अइ जे मायके लेल अहाँ छटपटा रहल छी, तऽ अहाँ हमरा नीचाँ देखा कऽ अपन मायके ऊँच साबित करबाक जे प्रयास कऽ रहल छी, एहि प्रयाससँ बड़ा विडम्बना खड़ा भऽ जायत। हँ, तऽ हम तऽ स्वीकार केलहुँ अछि, हृदयसँ स्वीकार केलहुँ एहि बातके। सङ्गे हमर स्थानीय स्तर पर बहुत सारा लोक हमरा जेना अनुभव भेल है जे हम लोकके नहि कहलियनि तैँ लोक नहि अयला, महादेव बनेला तैयो नहि अयला, आ पता नहि। हम समस्त समाजसँ श्रद्धापूर्वक क्षमा मांगै छी जे हमरासँ बहुत बड़का चूक भेलै, लेकिन हमर भाव ई नहि छल। क्षमा मांगबाक पाछू हमर उद्देश्य है जे जनता जनार्दन लोक के भावना अगर हमरा से आहत छै तऽ एकर मतलब हम कतहु ने कतहु भारी गलती केलहुँ हँ। समय बदलऽ के उपरांत मनुष्य में ज्ञान और तर्क के विकास सेहो होइ छै, स्वीकारोक्ति के सेहो विकास होइ छै। इतिहास में आइ तक अपन हृदय के कहियो दुखा के कोनो कर्म संभवे नहीं। सफलता के मुख्य आयाम अहाँ सत्य से नजदीक रहो। हम सत्यम शिवम सुंदरम, सत्य शिव छथि आ संसार में वह टा सुंदर है। बाकी जतेक व्यवस्था है सब मायाविहीन है। ई माया व्यवस्था है जे लोग के एक दूसरे के भय पैदा करे छै, एहि भय से दूर हो। दोसर, आइ हम अपन भावनाके बात अहाँसँ अगर नहि शेयर करी तऽ ई दुखदायी अइ, ताहि दुआरे हम शेयर करै छी। महादेवक प्रेम पर हमर ईर्ष्या या हमर गन्दापन या हमर बड़ खराब लोक छथि या हमर इगोए हमरा अइ तकर जे छै से मानके अहाँ अपमान करबाक लेल या ओहि व्यवस्थाके लेल ओहि ईर्ष्या एतेक भारी पड़ि गेल जे महात्माक प्रेमसँ सेहो ऊपर चलि गेल ओ व्यवस्था। तऽ हम तऽ अपन गलतीके लेल क्षमा माँगै छी जे हम गलती तऽ केलहुँ, लेकिन हम अहाँ लोगन लग ई प्रश्न जरूर राखि रहल छी जे ई गलती जे हमर अइ, जँ हम दण्डनीय छी गलतीके लेल, तऽ की आब समाजक आपतताके प्रेम, ई महादेवक प्रेम जकरा लए मैथिल समाज सदियोंसँ जानल जाइ छै, महादेवके लेल तऽ बताह भेल छथि मैथिल समाज, माताके लेल आ महादेवके लेल, ओहि प्रेम पर भारी पड़ि गेल हमर ईर्ष्या, हमरा से घृणा। तऽ हम आकलन की करू एहि व्यवस्थाके? चारू दिशामे आइ बड़ा सुन्दर व्यवस्था चलि रहल अइ सबठाम, सबठाम बड़ा सुन्दर आइ कतहु मीडियामे पढ़ैत रही जे दरभंगामे कोनो होटलमे संदीप जी, कमल सेठ जी, ई लोकनि रोजगार मेलाके बहुत बढ़िआँ अप्रीलेके लास्टमे या कहियो तारीख हमरा ठीकसँ ध्यान नहि अइ, तेँ हम स्पष्ट ओ समयमे होइवला अइ। बढ़िआँ बात छै, जरूरी नहि छै जे अहाँ सब चीजके अता पता हमरा हेबाक चाही। जरूरी नहि छै जे संसारके हर व्यवस्था जे छै सबके जोड़िके चलतै, लेकिन भावनात्मक तौर पर सम्पूर्ण मिथिलावासीके ध्यान रखबाक जिम्मेदारी हमरे अइ। हम ठेकेदार नहि बनि सकै छी कोनो व्यवस्थाके। तऽ बस वाजपेयी जीके हम अपन आदर्श मानै छियनि आर हम एहि बातके एहि दुआरे अहाँ लग रखलहुँ हेँ जे हमर ई प्रयास हम छुपाबऽ नहि चाहै छियै कोनो बातके। हम पुनः ई बात कहऽ चाहै छी अपन आस पड़ोसके लोकके, मारल गाँव, Maralpara, C block, O T, Tikra, Yogi Dham, Kharagpara, Badlapur, Ambernath, Ulhasnagar, एहि सारा आस पड़ोसके धोबी घाट, आस पड़ोसके लोकके समस्त लोकमे एकताके भाव बढ़बाक लेल चक्की नाका छथि, एकहि मैथिल छी हम। टोल तऽ हमर गाम पर अइ, गाँव तऽ हमर गाममे अइ, हम तऽ मिथिलावासी छी। जँ अहाँ मिथिलाञ्चलके ओहि साहित्यके ओकर ऊर्जाके अपन अधिकार मानि कऽ ओकरे सामाजिक तौर पर ओकरा ओकर जे छै से परिचर्चा कऽ कऽ अपनाके श्रेष्ठ साबित करबाक लेल चारू तरफ लागल छी, तऽ ओहि जड़िके तऽ अहाँके स्वीकार करहे पड़त जे हम मिथिलावासी छी। तऽ हमर गाम चाहे चक्की नाका हुए, चाहे कल्याण हुए, चाहे सेंचुरी कॉलोनी, हमर गाम एहिठाम निर्धारित नहि भऽ सकैए। आ जँ ई प्रयास कऽ रहल छी केओ गोटे तऽ ई बड़ा खतरनाक स्थिति पैदा भऽ जायत। तहन अहाँ सोचनाइ छोड़ि दियौ। 12-13% ब्राह्मण छी जे सक्रिय रूपसँ एहि समस्त मिथिलाञ्चलके आन्दोलनमे लागल छी। बाँकीके जे लोक छथि मिथिलामे, ताहिमे आइ तक तऽ जागरूकता तक पैदा नहि कऽ सकलहुँ। ई 12-13% लोकके जिम्मेदारी की छल सेहो नहि पता। खैर, किछु लोक छथि जे ओहूमे आब धीरे धीरे ओकरा बढ़ेबाक प्रयास कऽ रहल छथि, आगिके धधकेबाक प्रयास कऽ रहल छथि, लेकिन एहि जिम्मेदारीके तऽ बुझऽ पड़त। एहि तौर पर हम समस्त अपन स्थानीय तौर पर समाजसँ क्षमा माँगैत एकटा बात स्पष्ट कहऽ चाहै छी। हमर उद्देश्य एकताके, एक प्रयासके, जँ सब गोटा जिम्मेदारीसँ निर्वाह करितहुँ तऽ हम ही किया, जे प्रयास आइ हम कऽ रहल छी एकताके लेल, ठीक छै, हमर तौर तरीकासँ एकता किया हेतै, ई बात तऽ हेबाक चाही जे एक एक गोटाके तौर तरीकासँ किया एकता हेतै। तऽ अहाँ अपन प्रयास करू। आइ एकटा दुर्गा पूजासँ दूटा दुर्गा पूजा भऽ गेल, जकर चलते आइ ककरो लग हम चन्दा माँगऽ जाइ छी तऽ हमरा दुर्गति तक सुनऽ पड़ैए। हमरा खराब नहि लगैए। एकटा कोनो व्यवस्थित एकटा बड़ा साभ्रान्त कम्पनीमे हमहूँ एकटा ऑफिसर छी, हमरा कोनो दिक्कत नहि अइ। अपन खान पान रहन सहन एहि व्यवस्थाके लेल कतहु कोनो समस्या नहि। नहि हम कोनो पार्टीके प्रचार करैत कहियो हमरा केओ देखलक, इतिहास नहि छै जे हम ककरो पाछू कोनो नेताके पाछू घूमल होइ, कोनो व्यवस्थाके पाछू गेल होइ। हम तऽ सिर्फ अपन गरीब समाजके बीचमे रहै छी, ओकरे सङ्गे हम सभटा काज केलहुँ अपन व्यवस्थाके, किएकि हमरा तऽ ओतबेसँ मतलब अइ। अहाँ अपन रोजी रोटी चलेबाक लेल हमरा अपराधी बना कऽ समाजक बीचमे जे राखबाक प्रयास कऽ रहल छी चारू दिस, ठीक नहि अइ। अपन आकलन करू, पुनः अपना हृदयमे मैथिलक ओ रूपके जगाउ, ओकरा स्वीकार करबाक प्रयास करू जे हम की कहलहुँ गलत। जतेक हम गलत साबित करऽमे लगबै लोकके, ततेक जे हम अपन ऊर्जाके प्रयास एकरा विकासमे लगा देबै तऽ सम्भवतः जे क्रान्ति आइ फैल रहल अइ एहि सार्थकताके बोधके तहत अइ। किछु लोक तऽ छथि आ जे विद्वान होइ छथि से कानक सुनल गप आओर हवा बनायल गप पर विश्वास नहि करै छै, ओ परखै छै। हम जे आइ ककरो पर टिप्पणी करी, हमरो बहुत बात बुरा लागल है, बहुत लोग देखियौ आइ साहित्य आयोजन भेलनि हेँ आइ कतऽ अंधेरीमे बरसोबा बीच पर, केओ हमरा कहला मित्र जे चलू संगमे, हमरा इच्छो भेल, हम कहलियै ठीक छै काल्हि 7 बजे चलब। फेर रुकि गेलहुँ, रुकि एहि दुआरे गेलहुँ जे हमरा ने टेलीफोन पर ने व्हाट्सएप पर ने व्यवस्थामे कतहु केओ लगमे 17 तरहक लोक भेटला, लेकिन नहि कहला, किएकि हुनका लागल हेतनि जे हिनका ई ओहन लोक छथि जे हिनका किए कहियनि ई बातके लेल, संसार जोतै छी हम, ई कथी, ई हमर कथी कऽ लेता आ किए हिनका कहबनि ई।